अहाँ सब गोटे के हमर मैथिल चैनल खेलक बोखार में स्वागत अछि। वीडियो देखऽ से पहिले अहाँ सबसँ आग्रह अछि जे हमरा चैनल के सब्सक्राइब करू, बेल बटन दबाउ और नवका नवका वीडियो लेल सब्सक्राइब जरूर करब। भारत और बांग्लादेश के बीच दूटा टेस्ट मुकाबला के सीरीज खेलल जा रहल अछि। पहिल टेस्ट मुकाबला में भारत शानदार प्रदर्शन केलक, जाहिमे एक विशाल जीत के बाद team India WTC point table में टॉप पर बनल अछि। अहाँके हम बता दी कि चेन्नई टेस्ट मुकाबला में भारत पहिल बल्लेबाजी करैत 376 रन पर ऑल आउट भऽ गेलथि। एहि पारीमे टीम इंडियाके शुरुआत नीक नहि भेल रहए, लेकिन टीमके दिग्गज खिलाड़ी रवि अश्विन शतकीय पारी खेल कऽ टीमके एकटा पैघ स्कोरके करीब लऽ गेलथि। अहाँके हम बता दी कि रवि अश्विन 133 गेंदके सामना केलथि आओर 11टा चौका आओर 2टा छक्काके मददसँ 113 रन बनेलथि। अगर हम ओतहि दोसर पारीके बात करी तऽ ऋषभ पंत आओर शुभमन गिल शानदार पारी खेल के टीम के एकटा पैघ बढ़त दिएलथि। अहाँके हम बता दी कि पंत 109 रन बनेलथि, एहि लेल ओ एकटा 28 गेंद के सामना केलथि। एहि दौरान ओ 13टा चौका और 4टा छक्का जड़लथि। अगर ओतहि हम शुभमन गिल के बात करी तऽ शुभमन गिल टोटल 176 गेंद के सामना केलथि और 119 रन बनेलथि। एहि दौरान ओ 10टा चौका और 4टा छक्का जड़लथि। आब अगर हम टीम में के एल राहुल के बात करी तऽ के एल राहुल दुनू पारी में पैघ प्रदर्शन नीक नहि कऽ पेलथि, लेकिन अहाँके हम बता दी कि दोसर टेस्ट मुकाबला में उनका फेरसँ मौका देल जायत। हालांकि दोसर टेस्ट मुकाबला लेल बीसीसीआई पिछला दिन टीम के ऐलान कऽ देने छथि, एहिमे कोनो बदलाव नहि अछि। टीम में पूरा के पूरा वएह खिलाड़ी शामिल छथि। हालांकि आब प्लेइंग इलेवन में एकटा बदलाव भऽ सकैए, जेनाकि चेन्नईमे लोकल बॉय यानी आर अश्विन धमाल मचेलथि, ओनाहे उम्मीद कयल जा रहल अछि कि लोकल बॉय यानी कानपुरके रहऽवला कुलदीप यादवके मौका भेट सकैए। हालांकि हुनकर बांग्लादेशके खिलाफ काफी शानदार प्रदर्शन रहल अछि। 2022 मे ओ एकटा टेस्ट मैच खेलने छथि बांग्लादेशके खिलाफ आओर ओहि मुकाबलामे ओ कुल 8टा विकेट चटकलथि हेँ। हालांकि अगर हम हुनकर टोटल रिकॉर्डके बात करी तऽ ओ अखन तक 12टा मैच खेललथि हेँ आओर ओहिमे ओ 53टा विकेट चटकलथि हेँ। अगर हम ऋषभ पंतके बात करी तऽ ऋषभ पंत पर एक बेर फेर पूरा टीमके उम्मीद रहतनि, पूरा मैनेजमेंटके हुनकासँ एक बेर फेर पैघ पारीके उम्मीद रहतनि। हुनकर फैंस एक बेर फेर वएह निगाहसँ हुनकर बल्लेबाजी देखऽके कोशिश करत। आओर हम आब रविन्द्र जडेजाके बात करी तऽ रविन्द्र जडेजा पिछला बेर शतक जड़ऽसँ चूकि गेल रहथि। ओ कानपुरमे अपन एक शतकीय पारी खेल सकै छथि। हालाँकि अखन कहनाइ कनि जल्दबाजी भऽ जायत, किएक ओतऽ पहिले टॉस जीतै छथि कि हारै छथि एहिपर डिपेंड करत। आब हम बात कऽ ली जसप्रीत बुमराहके। जसप्रीत बुमराहके उम्मीद कयल जाइए कि रेस्ट दऽ सकै छथि। हालाँकि हुनकर जगह फेर टीममे के आयत अखन तक ई कहनाइ मुश्किल अइ। अगर हम ओतहि मोहम्मद सिराजके बात करी तऽ मोहम्मद सिराज टीममे बनल रहता। ओ पिछला बेर मैचमे नीक प्रदर्शन केलथि, हुनकासँ एक बेर फेर टीम एक बेर नीक गेंदबाजी करऽके उम्मीद करतनि। हालाँकि पहिल टेस्ट मुकाबलामे रविन्द्र जडेजा, आकाशदीप, रवि अश्विन के अलावा मोहम्मद सिराज और जसप्रीत बुमराह शानदार गेंदबाजी केलथि और अपना टीम के एकटा पैघ स्कोर तक लऽ गेलथि। न केवल पैघ स्कोर तक लऽ गेलथि बल्कि अपना टीम के बांग्लादेश के खिलाफ जीत दिएलथि। आब हम बात कर ली भारत और बांग्लादेश के रिकॉर्ड के लऽ कऽ। भारत और बांग्लादेश के बीच में अखन तक 14टा टेस्ट मुकाबला खेलल गेल अछि। एहिमे भारत के पलड़ा काफी मजबूत अछि। भारत के बांग्लादेश के खिलाफ 12टा मुकाबला में जीत भेटल अछि और सिर्फ 2टा मुकाबला ड्रॉ रहल अछि। आब अगर हम बांग्लादेश के हिसाब से बात करी तऽ बांग्लादेश के टीम के भारत के खिलाफ पहिल जीत के उम्मीद लगा कऽ बैसल छथि। लेकिन आब हम सबसँ पैघ खिलाड़ी हिटमैन के बात करी तऽ हिटमैन के बल्ला पहिल टेस्टमे शान्त रहल। दोसर टेस्टमे की हेतै से अखन कहनाइ जल्दबाजी हैत, लेकिन उम्मीद उम्मीद जता रहल छै लोग, फैंस, फ्रेंचाइजी कि रोहित शर्मा कानपुरमे एक बेर फेर पैघ पारी खेलता आओर ओहि पैघ पारीसँ न केवल अपन टीमके बढ़त दिएता बल्कि अपना टीमके जीतके करीब लऽ जेता आओर जीत सेहो दिएता। आब एहिके अलावा शुभमन गिलके बात करै छी। शुभमन गिल पहिल पारीमे तऽ नीक प्रदर्शन नहि केने रहथि, ओ डक भऽ गेल रहथि, लेकिन दोसर पारीमे ओ शानदार पारी खेललथि, शतकीय पारी खेललथि। हुनकर पारीके हर केओ याद कऽ रहल अछि आओर ओहने पारी एक बेर रोहित शर्मासँ भी उम्मीद कयल जा रहल अछि। हालाँकि रोहित शर्माके टेस्टमे बहुत दिनसँ बल्ला नहि चलल है, लेकिन कानपुरमे हुनकर बल्ला चलि सकैए। टीमके नजर लगातार बांग्लादेशके खिलाफ दोसर मैच जीतऽ पड़ै आओर सीरीज पर कब्जा जमाबऽ पड़ै। अहाँ सब गोटे के हमर चैनल में स्वागत अछि। अहाँ सब हमर चैनल के सब्सक्राइब करू, देखू, आनंद लिअ और ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करू। धन्यवाद।